एते ठण्डीमे हमर मामी घरसँ निकालि देलकै। आइ हमरा नाना नानी रहै तऽ कहियो एना नहि दुःख दै। बचपनमे भगवान हमर माय छीन लेलक, जो नाना नानी सहारा रहै तकरो छीन लेलक। मामी हमरा दुर्गजन करैए, ठण्डीमे घरसँ बाहरसँ निकालि देलक। मामा रहै छै घर तऽ घरपर तब तक कुछो नहि करैए मामी, आ घरसँ चलि जाइए काम करै लए तऽ हमरा गजन करैत रहैए। हे भगवान, एते ठण्डी किए देलियै? एहिसँ बढ़िआँ हमर माइए सङ्गे हमरो उठा कऽ लऽ कऽ चलि जैतियै से नीक रहै। एहि ठण्डीमे हमरा दुःख नहि काटै लए पड़तियै। हम बेसहारा छियै, कतऽ जेबै एहि ठण्डीमे? जाइ छियै कनि गायके ओछरा लए लऽ आबै छियै लार, ओ जे धौनी कऽ कऽ राखि देलियै से ओहिना खेतमे छै। की करियै, एते ने ठंडा छै, जाड़ छै, एहि शीतलहरीमे घरसँ निकलैके मन नहि होइत रहै छै। माय गे माय, एते कोनो ठंडा भेलै, हमर गाय माल सबटा कठैर गेलै। देखो लगै छै कि जे कोन जनमलवा डाही से सब लार लऽ गेलै हन। माय गे माय, लेकिन कल्ला गाड़ि देबै, भऽ सकै छै जाड़मे कोइ लऽ गेल हेतै। आब लऽ लै छियै हल्का, आ जाइ छियै मालके ओछरा दै लए। की लऽ कऽ चलि जेतै तऽ हम केना रहबै? दाइ गे दाइ, ई तऽ लार के ढेरी तऽ झुरलै छै, थरथराइ छै, आखिर बात की छै? ओ देखो धा, हे हे, ई कुत्ता जे छै से बंगहा के एही में आबि कऽ नुका रहै छै। हैगो देतै तऽ हम केना कऽ जे छै से माल जाल लए लऽ जाब ई लार एहि ठंडा में? आँय, देखो तऽ भागै छै। है धा, हे हे है गे मैं गे, कुत्ता घुसि गेलै हन एहिमे, हमरा तऽ डर होइ छै। देखिए माय गे माय, हू हू करै छै। कहाँ छै कोइ? ई के छियै? आँय, ई लार के ढेरी में आबि कऽ नुकायल छै। गे मैया गे मैया, के छियै ये? आब गे दाय गे, गे तू छी गे सपना गे? गे ए, हम हाथ जोड़ के कहै छी, हमर मामी के नहि कहबै, हम एहिठिना नुकायल छियै। ए गे दाय, ए गे, एहन ठंडी में लोग गांव बरगाव में तते लोग मरै छै, आ ई देखी बिना स्वेटरे के बिना चदरे के जाई में आबि कऽ नुकायल छै, से किया गे? हैं, की करबै, एक तऽ हमर मामा मामी शादियो करि देलकै, घरवला तहिने छै पियक्कर, कतऽ कहाँ की भेलै नहि भेलै छोड़ि देलकै। एहिठिना रहै छियै मामी के, ने तऽ हमरा मामा चलि जाइ छै बाहर तऽ मामी हमरा दुर्गजन करै। बड़ जे छै से धोछिया मौगी छै, अथी भऽ कऽ एना रामपुरा वाली के करे के चाही हमरा? एक तऽ बेचारी के बाप तेहन छै घुंघरू सेठ, नाम तऽ छै घुंघरू सेठ, आ लेकिन काम जे छै से एकदम अथी नहि छै का, जे पी कऽ कतौ कहाँ टूलर भेल रहै छै। आ देखो ई बेचारी के माय तऽ तते सुन्दर तोहर रहौ सपना, बाप रे, हमरा रंगना आबै छलै जते ये भौजी एना ये भौजी गे। उठ, हमहूँ मामिए लगबो, उठ। बचपनसँ हमरा भगवान दुखे देने छै। माय छीन लेलकै, नाना नानी छीन लेलकै, आ बाप एगो छै पियकरा कतका, तब घरवला भेलै जे घरोवला नहि पूछै छै, ताहि खातिर हमर मामी से तऽ सही है। तोहर बियाह होइ छलो तहिये हम मना केलियै रामपुर वाली के, हइये कनि नहि अहाँ जे छै से बियाह करियौ, ओहन अहाँ भगिनी के फांस लगबै छियै, केना गुजर? से तऽ तेहन जे छै से तोहर मामी बाजल। चल तऽ, चल तऽ, आइ हम जे छै से कहै छियै चारि लोहिया थूक दऽ दै छियै ने। हमर मामियो सब बढ़िआँ मानै छियै, ओ धोचिया नहि मानै छै हमरा। ई लारे मे रहि दियौ। दाइ, लार मे ने गे, उठ गे। भगवान हमरा सबके जे छै ने से ननैद नहि यऽ, हम तऽ दू भाइये छलहुँ, आ से भगिनी लए तते हमरा आरके शौख लगैया। देखो तऽ, बाप रे बाप, ले ओर ओर, देखियो गे माय गे माय गे, गे तू हमर भगिनी लगमे, एना नहि करे के चाही रे, करती लाज शरम होइ छै। देखो, चल तऽ, चल तऽ, हम दै छियै लार उठेबै बादमे। गे माल हमर जराइ छलै, ओछरा ले एको रत्ती नहि छलै, तें आइए लार ले तऽ देखी। सुनू ने मामी। हाँ। हमर मामा एतै ने तब हमरा लए कऽ जायब, तब कुछो कहब हमरा। कहे गे, तोहर मामा अयतो बाहर से ताबे तू लार में तू जिंदा रहबी गे? कठैर के तऽ तू जे खत्मे भऽ जेबी गे। जब तक मामा रहै छै ने तब तक हमरा बड मानै छै, मामा चलि जाइ छै तऽ हमरा बहुते गजन करै छै। गे एना नहि करे के चाही। पता नहि धोछिया तोहर केहन लगै छै, कोन भिखमंगा खानदान के छै, केहन घर के छै जे एना कहि रहल छै। जेहने लोक के अपन बाल बच्चा बेटी तेहने छै से भगिनी बेटी। आँय, लोक एक गो देख मामी तऽ तेना करै छै, माय से बढ़ि कऽ जे छै से मामी कदर करै छै, लेकिन पता नहि तोहर कुलक्षणी मामी केहन छौ। हमरा एहि दुनिया में कोई नहीं छै मामी, बचपने से हम चोट खेने छियै, बुझलियै? एहि दुनिया में हमर रहतियै तऽ आइ हमर नहि भटकतियै। एना नहि कर। एक तऽ तोहर माय तेहन तेहन रहो गे तू छये महीना के रही तऽ तोहर माय मरि गेलो आ पता नहि गे तोहर बाप पता नहि ओहि दिनसँ की भऽ गेलै घुंघरू सेठ जे ओहि दिनसँ पी कऽ लगै छै टेट भेल रहै छै गे कते हमहूँ आर से ए गे दाइ एगो बात नहि बुझलियै तोहर बाप दोसर बियाह नहि ने केलको हन? नहि ओहिना पड़ल रहै छै चारि चारि दिन पी कऽ घरके ने घाटके कोनो चीजके ठेकाना नहि रहै छै आइ जे हम कहलियै बियाह शादी भऽ जेतै तऽ हमर सुख हेतै हमर किस्मत बदलतै हमर भगवान नहि किस्मत दाइ हम अपना जे छै से भतीजा से लगैने रहियो तोरा बियाह से तोहर मामी हमरा गेल रहे अंगना में जाके अट्ठी सौ हमरा सै बेटा के गारि देलक बुझलियै बात नहि मानलक ए ए ये लालमुनिया अहाँ अपना भतीजा से जे लगेलियै हन से हम अपना खानदान में करब हम अपना पसंद के करब आ से ओकर भौजाइ करा देलकै तेहन तोरा बियाह जे बाप रे बाप ठंडी में हमरा गरम पानि करके जाइ रहियै नहबै लए से फेंक देलकै कहै छै कि तू ठंडे पानि से नहा बुझियौ बुझियौ आँय? पता यऽ दुइ दुइ दिन तीन तीन दिन नहि दै छै खाय लए हमरा भूख गे नहि गे राखै छै गे कहै छै गे सएह करि देलियौ से सएह लए चलि जो एतऽ धोछिया के तोरा नीक कोनो नहि हेतै ठेकाना नहि छौ। जते करै छै ओकरो कोख में छै बेटी जेना तोरा करै छौ ने ओकरो एहिना हेतै चारि बत्तर एना नहि करे के चाही ए गे एते गरम पानि कऽ देतै अपन ठंडो पानि मिला कऽ नहा सोना लेतै आँय अखन तऽ भगिनी के बाप रे बाप छौड़ी कते काम करैत रहै छलै भोरेसँ चारि बजे से ठंडी में उठा दै छै आ बर्तन बासन घर के पूरा काज काम करै छी बुझियौ, आ तैयो नहि हमरा खाय लए ठीक से गै दैया माय हो दाता दिन कर नीक नहि हेतै धोछिया मौगी के पता यऽ। एते सुंदर कमासुत भगिनी के एना एना करै छै कहै बेजती छै कि घर पर सुतबी जो तोरा हम बाहर में सुतबै रहियो ना आ बाहर में तोरा खातिर जगह नहीं छौ हेलो बाप रे बाप की कहियो बड़ ठंडा लगै छै गे माँ गे माँ एते ठंडा लगै छै तोरो यहाँ एना ठंडा छौ ओतो बाप रे बाप की कहियो एते ठंडा लगै छै जे घूरो ताप लिए हन तैयो नहि अथी होइ छै गे माय गे माय। हाँ ये ये रामपुर वाली अहाँ घूरा तापि लिअ बढ़िया से हीटर लगा लिअ आँय ये अहाँ केहन भऽ गेलहुँ ये आ ये लोक अपना बेटी से बढ़ि कऽ ई भगिनी के करै छै एहि बेचारी के एक तऽ छोट गाँव में माय मरि गेलै आँय आ तकर बाद अहाँ जे छै से एना करै छै अखन नाना नानी रहितै तऽ कहैत रहै कतऽ के नातनी के रखम आ नहि रखम आँय आ तब जे अहाँ एगो बियाहो करा देलियै बेचारी के सेहो तेहन जे छै से बेौरा से करा देलियै जे ओहो कतऽ कहाँ रहै छै बौखल आँय एकरा नहि नीक घर बर छै तब ने यहाँ लगन यऽ आ से अहाँ देखऽ नहि चाहै छियै तऽ जहन एगो चीज सुनू जब हमरा की कहै छै नहि हम नीक बर घर कऽ देलियै ब्यौरा कऽ देलियै नहि एकरा हम बढ़िआँसँ राखै छियै आँय अपने हमरा मोन खराब यऽ अपने हम ठंडासँ मरि रहल छी तऽ तहन तऽ अहाँ अपने ओहो, घरे सुनू सुनू। अहाँ अपने घरे लऽ जइयौ बुझलियै हाँ। आ अपने घरे अहाँ के बात के रखबै, अहाँ जे बढ़िआँ अछि ई तब। कम्बल ओढ़ि कऽ ना? बहुते जाड़ लगैया ई अच्छा। बेचारी के हम अपन साल लऽ के देलियै अहाँ जे भगा देलियै ओ लार हमरा लार के ढेरी में नुकायल रहै अगर जे मरि हरि जेतै तऽ लोक अहाँ के जियऽ देत तऽ मरि जतियै तऽ श्राद्ध कऽ देतियै देबै हे, हमरा चारि- बाहरे से चारि तऽ ठोका श्राद्ध धऽ कऽ देतियै बड़ अहाँके शादी ओकरा ओढ़ै लए। त्याग दिअ लऽ हम अहाँ दियौ ने ई लऽ कऽ ई लऽ कऽ दऽ दियौ हाँ या थत देलियै हन लाज नहि होइया लाज शरम होइ छै हाँ ये हाँ ये किया नहि देबै बाहरे सुतै किया नहि वाला तऽ देबै अहाँके बाहरे लाज शरम नहि सुतबै। होइया लेकिन बाहर में हमरा नहि रखू अच्छा। बाहर में बहुते ठंडी लगै छै की बुझा दे हाँ, तऽ जाउ ने, तैयो सुनू ने। हाइन हाइन होय के हमरा चाही ने किया लाज हानि शरम होय के होत? हमरा किया हानि होत बड़ दया लगे तऽ कहली तऽ लेने जाउ अपना घर चाही माइया गे अपना घरे हम किया सुनू रखबै हम जे अगर लऽ जेबै बियाह देलियै तऽ घर वाला ब्योरा निकललै ब्योरा निकललै सब दिन एकर भार हम उठाबी अपना बाल बच्चा के तो माय भार गे माय उठाबै ई छै केहन मौगी छै आइए हम जे बियाह लगेलियै रहे तऽ हमरा बात पर अहाँ नहि चलियै कते सुंदर रानी बनल रहै अहाँ की केलियै अहाँ अपना नैहरा में कऽ देलियै आ तेहन सन बियाह कऽ देलियै एकर जिंदगी झंड भऽ तेहन से गेलै सुनू ने तऽ हम तऽ खराब बियाह करा देलियै बुझलियै ने अहाँ एकरा नीक खोजि कऽ आ नीक बियाह करा दियौ घर बर दऽ दियौ आ तहन तऽ लऽ जाउ उठा कऽ तऽ ई पहिले हम कहू नहि राखबै कोनो सोना चांदी छै जे एकरा तोड़ि कऽ फेर से गढ़ा देबै सिंदूर के कीमत अहाँ बुझै छियै जे की बहुत होइ छै बियाह एक बेर होइ छै कि 75 बेर होइ छै 75 बेर नहि होइ छै तऽ जब बुझै छियै तऽ हम ओकरा जान से करा देलियै जे ब्योरा तू की कहै छै तऽ हम चुपचाप। तीन लाख का मुँह में कढ़ा दै छियै घर वाला के एना जाकऽ। एना ना जे छै से नसीब में जे लिखल रहै से भेलै हैं दिमाग से सोचियौ अहाँ। अहाँ जे अहाँ एकरा करै छियै तऽ अहाँके कोख में बेटी यऽ चारि बत्तर ओहि बेटी के है से पहिले झकू अगर हमरा बेटी के नहि शराब देल करू से हम कह दै छी अगर हमरा बेटी के शराब देलहुँ तऽ बात खराब भऽ जायत चल हमरा अंगना से चुपचाप बेइज्जती करे ला मम्मी, झगड़ा मम्मी छियै कि कथी ए, ना, ना, सबसे झगड़ा गाँव के पंचायत बैठा के अहाँके ठोक दिया पकड़ै ला एलै हे दाइ, गे, पकड़ै ला ये केकरा जाना पर बाप पुकार के करै छी? से कतऽ गेलौ मैं जानबल कौ से कतऽ गेलौ से पहिले कह ना हम बेवड़ा नाच मौगी करै छै। माय रहती है ए दाइ, घर जो, घर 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 कहने हम किया घर जा दिया हम किया घर जा दिया जो भाग भाग, जो हमरा घर से जो बड़ दया लगै छै सौंसे गाँव के पंचायत बैठा के आ तोरा गदहा पर चढ़ा के घुमेबो तोरा तब हम जूता माला पहिरा देबो बुझली ना भरि गाँव घुमा आय, हमर माय गे रहतियै तोरा तऽ नानी गाँव के जे छै से नाना नानी कोनो जे रहतै मोरल छै गे जेहने तोहर मामा भेलो तेहने तोहर माय भेलो नहि हेतै तऽ चल आ जे छै से बेटियो के हिस्सा होइ छै आधा संपत्ति गाछी उठ कऽ गाछी जाने माय लग में सारा पर बैठियो हमर नानी ओकर मरि जनमल छै ने। गेलै, जनमल छै एकर हमर मतलब नानी की नहि जनमल के छै। हक हिस्सा दिअ हमरा अच्छा हक हिस्सा नहि दिअ दाइ दाइ उठ घर में उठ, खान बना के बैठियो नहि देबही ने तकर बाद जा रहल छी एकरा थाना हाँ, लऽ जो, कऽ जो। आ कोर्ट कचहरी जा कऽ एकरा देखो आधा तोहर संपत्ति हमर बढ़ जेतौ। संपत्ति। आ जब बढ़िया जेतौ तब बढ़िया से तोरा भांग तोरा फेकऽ थूर छौ। देबो थूर बढ़िया कऽ बढ़िया से से ना, तोरा तोहर हमर नाना नानी जे मरि गेलै तब ने आइ नानी नहि रह आइ नानी रहतियै तऽ एना नहि करतियै ने कम से कम अहूँ तऽ औरत छियै औरत के दुख ई उ की बूते उ की बूते जो ना डरे नाना छै नानी लग में रहिया जो भाग तऽ जो नाना नानी लग में रहिया बुझली ना हमरा लग में नहीं रहिया आम पछतैया चल तऽ दाइ चल से गुस्सा उठता उठता मार उठता हम सब हाय, लग में खबरदार, झगड़ हमरा एकरा मारि नहि सकै छै। बेटी लक्ष्मी होइ छै लक्ष्मी सुनू एकरा पर अगर झाड़ू उठेलियै तऽ आब विनाश के अहाँके आबि गेल हन ए, हमरा नहीं विनाश के पहरा आयत फेर मुंह सम्हार के बादल करिया नहीं तो सही तोरा झाड़ देबो। हमरा अहाँ झाड़बै हाँ। समाज के झाड़े वाली के बढ़िया से हमरा ई दुनिया में कोई नहीं छै छोड़ दियो हम एना रहबै गे अपना दाइ तू हालत चिंता पर नहि कर छोड़ दियौ। जे हमहूँ तऽ मामिए लगबो समाज नानी गाँव छै सब मामी मामा लगबो चल हाँ, जो ना, चल हाँ, जो ना, आब एकरा विनाश के रास्ता आइल ये तोरा एलो बस तैबा ने तोड़ आ देबो केकरो तोरो, समाज समाज हमरा तू तोड़ दही हाँ, तोरा तोड़ समाज देबो। के केकरो तू जब प्यार बगला कोई ने बकस तू ए, तोरा काल आबि गेल समाज के हम जेबै समाज के तऽ हम माछ उखाड़ि लेबै मामी नहि झगड़ा मोछ गए जे मोछ मोछ उखाड़ि गए तऽ कहै छै कि जे माछ मोछिया वाली चलि गेलै गाछी उठि कऽ गेलै गछिया हम अपने कहिने। सबटा करियै।